एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया, सबसँ पावन धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन धरती पर मिथिला धाम यो भैया। नमस्कार मिथिला, मैं हूं प्रणव कुमार मिश्रा। इस वक्त आप सभी देख रहे हैं नमस्कार मिथिला न्यूज़। इस वक्त हमारे साथ लोकप्रिय मिथिला के लोकप्रिय गायक माधव राय जी हैं। आज हम उनसे कुछ बातचीत करेंगे। जी नमस्कार, आपका हमारे चैनल में सबसे पहले बहुत बहुत स्वागत है। कि अहाँ के शुरुआत जे छै कलाकारी कतऽसँ भेल? सबसँ पहिले तऽ नमस्कार मिथिला न्यूज़ देखनिहार समस्त सब गोटेके हम माधव राय प्रणाम करै छी, गोर लगै छी। अहूँके बहुत बहुत शुभकामना दै छी, अहाँके चैनल खूब आगू बढ़े, खूब लोक देखे। हमर गुरुदेव छथि आदरणीय श्री राम बाबू झा जी, तऽ हुनके लगसँ हमर कलाकारीके शुरुआत भेल। जी, और कहलहुँ जे आइ मतलब विद्यापति समारोह लोक उत्सव के 85 वर्ष छै, एहि पर अहाँ की कहऽ चाहै छी? देखियौ, आइ बहुत खुशीके दिन छै, किएक तऽ मिथिला विभूति पर्व स्वर्ण जयंती समारोह जे 50 वर्ष भऽ रहल छै और विद्यापति सेवा संस्थानमे हमरा सब बेर आबऽके मौका भेटैए, आशीर्वाद भेटैए। आइके खुशीके कोनो ठिकाना नहि छै समस्त मिथिलावासीके। विद्यापति समारोहमे छै विद्यापति गीत पर और मैथिली गीत पर छै भोजपुरी धुनके उपयोग कयल जाइ छै और जे छै अश्लील शब्दके प्रयोग कयल जाइ छै, एहि पर रोक लगबाक चाही कि नहि? समारोहमे ई सब चीज नहि हेबाक चाही, समारोहमे बिल्कुल शुद्ध एहि पर कयल जाइ छै ताहि लेल नहि नहि, समारोहमे कतहु नहि हेबाक चाही। ठीक छै, हमरे चैनल पर जे कनि एकटा गीत सुना दियौ। ओना तऽ आवाज बहुते छै आबि रहल छै, लेकिन एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया, सबसँ पावन धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन धरती पर मिथिला धाम यो भैया। जय मिथिला, जय। बहुत बहुत धन्यवाद।